नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? अहाँके स्वागत है आई के ब्लॉग में। और अभी हम सब क्लास पर निकल चुकल छियै और आई देखियो कतऽ जा रहल छियै। बाकी चैनल पर पहिले बेर एलियै तो सब्सक्राइब कर देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कर देबै, तऽ बनल रहै के ब्लॉग में। चलू चलै छी। फिलहाल अखन हम सब जा रहल छियै भट्टी चौक के तरफ और ये राजनगर भट्टी चौक। आखिर भट्टी चौक के भट्टी किया नाम पड़ले पता नहीं, बाकी चलै छी उम्हर। फिलहाल अखन हम सब छियै सुभाष चौक पर और सामने देख रहल छियै और सुभाष चौक के जस्ट बाद एहि साइड में छै गर्ल हाई स्कूल। देख रहल छियै सामने छै गर्ल हाई स्कूल और एहि गली में जाय के छलै। बाकी हम सब रास्ता भटक के अगाड़ी निकलि गेल छलियै। ओहि गली से भटके पहुंच गेलहुं रेलवे स्टेशन और ई छै राजनगर रेलवे स्टेशन और एहिया से ट्रेन पकड़ के जा रहल छी दरभंगा। तऽ मिलै छी आब दरभंगा में एके बेर। तऽ चलि एलियै दरभंगा रेलवे स्टेशन और ई छै ओकर लिफ्ट जे अखन बंद छै, तऽ ओनाहिये पैदल चलि रहल छी। और ई छै दरभंगा रेलवे स्टेशन के ऑटो स्टैंड और पार्किंग एरिया। बाकी अखन ऑटो पकड़ के चलि आयल छियै दोनार चौक और ई देख रहल छियै ट्रैफिक पुलिस जाम क्लियर करवा रहल छै। तऽ बहुत ज्यादा जाम लगै छै, जबकि वन वे लागल है ताहिके बावजूदो ये जाम लगे। चलू अगाड़ी मिलै छी। बाकी कुछ पर्सनल काम छै आलमपट्टी में, तऽ जा रहल छी आलमपट्टी और ई देख रहल छियै धीरे धीरे जाम क्लियर भऽ रहल छै, तऽ और जा रहल छी अगाड़ी, ताहिके बाद मिलै छी। बाकी फेर कहियो आयब तऽ स्पेशल स्टेशन और के विशेष ब्लॉग देखायब। एहि ब्लॉग में कवर करबै से नहि सम्भव भऽ पेलै, कियाकि टाइम बहुत कम छलै और जाइके छलै, काम छलै बहुत जरूरी, ताहिके वजह से पूरा कवर नहि कऽ पेलियै, जेना तेना मारि देलियै। फिलहाल दरभंगा के काम भऽ गेलै और जा रहल छी वापस। और ई छै भागलपुर एक्सप्रेस ट्रेन, जैसे मधुबनी में उतरबे और ओहि से ओहिके बाद देखल जेतै कि केना जेबै। बाकी एसी बोगी है और एहिमे चेक बहुत ज्यादा चले, ताहिके बावजूदो एहिमे चढ़लियै। बाकी की देखाउ विशेष ब्लॉग में, टाइम के बहुत अभाव है, ताहि लऽ कऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में पूरा फुल